नमस्कार, प्रणाम, स्वागत है अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी और एक सनसनीखेज खबर भेटल हँ जे मधेपुर थाना अंतर्गत भीठ भगवानपुर गाम के छी। एतऽ एकटा महिला के दिन दहाड़े चाकू होइब के हत्या के मामला सामने आयल अछि। भीठ भगवानपुर गाम में दिन दहाड़े एकटा महिला के चाकू भोइ के हत्या के मामला सामने आयल अछि। फोन एलै, कहलकै तोरासँ हम बात नहि करबो, तोरो बाल बच्चा छौ हमरो अछि। कहलकै नहि, तोरासँ बात तोरा करऽ पड़तौ। कहलकै हम नहि करबो। कहलकै तू नहि करबो फोन, तोरा हम जानसँ मारि देबो। हमर बहिन कहलकै हम नहि करबो बात, तोरा जानसँ हम मारि देबो। ताहिके बाद आइ केना भेलै? के फोन केने छलै? के रहै पता नहि छै के छियै। लगले कहै छियै हम परवलपुरके छी, लगले कहै छै कतऽके छियै, कोनो पता छै थोड़ी जे भागि गेलै कि मिललै? ओ भागि गेलै मारि कऽ, ओकरा के पकड़तै? ना कोनो मुरलपुर छै कोइ पकड़तै? अहाँ सब रहियै ना, हम तऽ खाली ओतऽ घरमे छलियै। कखन कखन घटना घटलै? कए बजे घटलै? 2 घंटा भेलै। कोइ देखलियै की भेलै? दिन मे आयल छलै? कोन हथियार से मारल? कोन हथियार से मारल? अहाँ देखलियै? कहाँ छै छुरा? मृतक महिला के पहचान भारती देवी के रूप में भेल अछि। खबर अछि जे मृतक महिला अपन सासुर पाली सँ अपन नैहर भीठ भगवानपुर आयल छली। ग्रामीण सबसँ पता चलल जे महिला अपन नैहर 2-3 दिन पूर्व आयल छली हैं। बात किया है, बात किया है तो मना कीजिए, नहीं हम बात काहे करेंगे, हम तो ससुराल नैहरा आ गया है। लड़का कहा नहीं तुम बात करो, बात नहीं वो आया है हथियार। कौन लड़का था? लड़का अज्ञात है, उसको पता कोई संदेह नहीं है। आप कौन लगेंगे इनके? हम इनका भैंसुर है। हाँ, 3 भाई है, महिला भाई का। क्या नाम हो गया आपका? मेरा नाम प्रमोद कांति। आपके भाई जान? कृष्ण कुमार कांति। इनका क्या नाम? इनका ये भारती देवी। आपका घर कहाँ से? पाली घर से। वहाँ पे कभी आप लोग को ऐसा लगा कि आज तक कोई बात ही नहीं है? कोई ऐसा नहीं, कोई आज तक नहीं ऐसा हुआ ही नहीं। ताकि अरे हम लोग खुद जो है सो मान लीजिए सब तरह से सही है, ये बात नहीं है किसी तरह की, किसी तरह का आज तक नहीं। हमारे घर में आदमी नहीं है, ये थी और ये मेरी पत्नी रहती है, छोटा भाई वो इनके हस्बैंड कहाँ रहते हैं? वो बेचारा दिल्ली में रहता है, 4-5 लोग पहले 4-5। आइ यानी 29 नवंबर 2020 के दिन में लगभग 11 बजे ओ अपन आंगन में छली। ताहि क्रम में एकटा अज्ञात व्यक्ति आंगन में आबि के चाकू से हुनका ऊपर हमला कऽ देलकनि आ चाकू मृतका के छाती पर लागल। एहि घटना के अंजाम देलाके बाद ओ व्यक्ति ओतऽसँ फरार भऽ गेल। चाकू लगला के बाद महिला के अपन आंगन में तड़पि तड़पि के मृत्यु भऽ गेलनि। ओतऽ ग्रामीण सबसँ पता चलल जे महिला पाली ग्राम निवासी कृष्ण कुमार कामत के पत्नी छली आ हुनका 2टा छोट छोट लड़का सेहो छनि। दुनू लड़का नंदलाल 8 वर्ष के आ एकटा गंधर्व 3 वर्ष के बतायल गेल अछि। घटना के सूचना भेटला पर मधेपुर थाना प्रभारी अजीत प्रसाद सिंह अपन दल बल के संग घटनास्थल पर पहुंच गेला और मामला के छानबीन में जुटि गेल छथि। दस बजे बीट भगवानपुर थाना मधेपुर के अंतर्गत ठीक ठीक एक लेडी जिनका नाम भारती देवी, उम्र लगभग 28 वर्ष और जिनका ससुराल पाली घनश्यामपुर थाना के अंतर्गत पड़ता है, वो अपने मायके आई हुई थी। इसी क्रम में एक लड़का उनके साथ, जैसा कि यहाँ घर के लोग बता रहे हैं, उनके साथ आया और उनको उनके घर में ही चाकू मार करके निकल गए यहाँ से। उनके परिजन हुई है, उनसे मेरी बातचीत हुई है। उनका ये कहना है कि लगातार पहले भी वो लोग फ़ोन पर आपस में संबंध था और इसमें शायद कुछ पैसे के भी लेन then की बात आ रही है और मोबाइल पर लगातार वो लोग आपस में बातचीत करते रहते थे और पैसा संभवतः 50,000 रुपये वो दिया था, वो बराबर उनसे मांग किया करता था। यह तहकीकात का विषय है और फिलहाल हम लोग जो भी संभावित साक्ष्य है उस पर काम करेंगे। सवाल ये भी उठता है सर कि इतनी घनी बस्ती से कोई ऐसे मार के कैसे निकल जाए? वो हम लोग उस पर देख लेते हैं। निसंदेह वो परिचित था, इसलिए संभवतः यह किसी को शक नहीं गया होगा, क्योंकि पहले भी परिजन बता रहे कि बातचीत भी होती थी, यहाँ पर भी कहीं कई बार वो आ चुका है पहले भी और इनके ससुराल भी गया था। तो इस सारे बिंदु पर हम तहकीकात करेंगे और बहुत जल्दी इसको हम लोग इस कांड में गिरफ्तारी होगी। केवल पैसा की अफेयर वगैरह नहीं, ये हमने पहले वही बात बताई कि पहले मोबाइल से लगातार बातचीत हो रही थी। इस क्रम में एक इशू अभी आया कि पैसा मांग भी रहा था, संभवतः 50,000 रुपया दिया था। यह दोनों पार्ट उसी लड़के से जुड़ा हुआ है और पहले मोबाइल से लगातार बातचीत हो रही थी, इस बात पर भी हम लोग सत्यापन करेंगे। और पैसा का लेन then तो वो तो एक उन दोनों के बीच का पार्ट है, उस पर हम लोग कुछ भी हो सकता है। जी जी, उसको हम लोग बहुत जल्दी डिटेक्ट करके फिर हम आप लोग के सामने रखेंगे। Thank you. फिलहाल सबके पुलिस प्रशासन अपन कब्जा में लऽ के पोस्टमार्टम के लेल भेज देलक। देलनि हैं। एहि मामलासँ पूरा गाममे एकटा दहशतके माहौल बनल अछि। एहि घटनासँ जुड़ल विशेष जानकारी के संग एक बेर पुनः अपन अपने सबके समक्ष उपस्थित है। देखैत रही मिथिला 24/7। जो खबर नीक लागैत हुए तो वीडियो के लाइक करी, शेयर करी। कोनो सुझाव हुए तो कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।